नमस्कार प्रणाम साथी सब। ई वीडियो जे छै कुछ गलत शब्द सब यूज भेल छै, तऽ अहाँ सब कान में हेडफोन ईयरफोन लगा के जरूर सुनब। और ई वीडियो जे छै जे मिथिला अंचल के सुपर स्टार मेगा स्टार जे सन्नू कुमार सर छै, तऽ हुनका रोस्ट कऽ देने छै, तऽ ओकरा जे छै हम रिपीट करै छी, हम जवाब दै छी हुनका। और ई जवाब अहाँ सब शुरू से लास्ट तक देखब, ताकि अगर चैनल पे नया हेबै तऽ चैनल के जरूर सब्सक्राइब करब। और हमर बात अगर अहाँ सबके अच्छा लागत तऽ जरूर शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब। शुरू करै छी। नमस्कार यौ। नमस्कार बेटा, नमस्कार। आ खुश रह, मस्त रह, जबरदस्त रह, आ हमरा सब मिले ला आबैत रह आ मौसी लग जाइत रह। अबै सोनू कुमार। अरे बेटा लाल, तू तऽ गजब कऽ देला रे। रे एकटा बात तू कह तऽ, तू सन्नू कुमार डायरेक्टे किया कहै छा? मौसा के बिसरि गेला। मौसा के तू पहले यौ मौसा, यौ मौसा हमरा चटपटी लाबि दिअ, यौ मौसा हमरा चॉप लाबि दिअ। अखनी सन्नू कुमार आइ दिन से सीख ले, मौसा सन्नू कुमार कहैला, बुझली की? अगाड़ी बता। एहन एकटा अश्लील वीडियो आयल छै जे सुनै से बाहर छै। अश्लील गीत छै आरो तोरी भल्ला के। एकर मतलब तू मौसा से परमिशन ल के नहीं देखला। कहता हो मौसा तोरा परमिशन लै छ कि हमरा ई जाइ छ हम तोहर गीत देखे ला? मौसा से पूछली सन्नू कुमार मौसा से? नहीं पूछली तो यहाँ तऽ गड़बड़ा जाइ छै ग। सन्नू कुमार था छौ के छियै? के छै था छौ? मिथिलांचल के आन बान शान छियै, नहीं छौ था अतबो नहीं। कौशल झा हुनकर हेड छियै, जाहिके कारण से एकदम मिथिलांचल में छायल छै, प्रसिद्ध है। आँय हेतो एकोटा गीत गावल? आँय लोक के जे बुराइ करे ला आबै छै, हेतो एकोटा गीत गावल? आँय तू एकोटा गाबि के सुना तब हम बुझबू तोरा छौ हिम्मत गाँड में छौ दम नहीं हेतो, फाटि जेतौ। तोरा कहतो सारे गामा के 100 कहला, जा कह तोरा 100 कहला कभी ओ, ओ, गधावा नहीं तन अन्ना के दिमाग लगा के ककरा रोस्ट कयल जाइ छै से तोरा पहिले बुझऽ पड़लो। आ जहाँ मन से हाथ तू रेला लगबी हैं, हमहूँ छौ नाना छौ नाना, नाना से तू पहिले परमिशन लेबाक चाही कि नाना जी हम हुनका रोस्ट कर रहल छी, तऽ सबसे पहिले हमरा से परमिशन लऽ लिअ, बुझलह? तब हम तोरा परमिशन दऽ सकै छियह, लेकिन से तऽ नहि केलह। हम हाथ मिलाबैयो लए जानै छियै तऽ हाथ उखाड़ैयो लए जानै छियै। अरे बेटा तू तऽ गजब कर देली रे। तू कथी कहै छी कि हाथ मिलबैयो लए जानै छै, हाथ उखाड़ैयो लए? वाह, एगो बात तू कह, तू कखनी ओकरा से हाथ मिलबै लए गेली से हमरा पहिले कह। आँय तोरा टॉयलेट साफ करे लए राखतो रहो, आँय आ हाथ मिलबै लए जाइ छै? मौसा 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 ला तू गड़बड़ करबे तब तो तोहर मौसा बुझै छै की करतो, गाँड़ में बांस कर देतो आ आना वाना नहीं खाछो ना सीधे टांग देतो। ताहि दुआरे कने बचि कऽ कने ध्यान से वीडियो बना। तू ककरा रोस्ट करै छी था छौ? हम सब के सन्नू कुमार भैया के सपोर्ट में, सन्नू कुमार सर के सपोर्ट में, और जतेक ओकर टीम छै बढ़िया काज कऽ रहल है, तऽ ओकरा काज प्रति हमरा सबके कोनो ऐतराज नहि, एकदम करे मिथिला इंडस्ट्री में। आ तू जे मतलब बलर बलर बजैत रहै छी, तोरो से बड़का रोस्टर सब छै, बुझली की? ताहि दुआरे आइ दिन से दिमाग में राखि ले और एहन बात जिंदगी में नहीं निकालिह। था छौ ना केकरो रोस्ट करै छै तऽ सोचि समझि कऽ, नहि सोचि समझि कऽ करबाक चाही। ओकर सैडो संग छै धए कऽ, तू सैड संग देखियह धए कऽ ने, सैड संग पड़ल है, सैडे संग नहि। मिथिलांचल में एहन एहन गीत देने छै तऽ ओकर जोड़ा नहि छै, बुझली की? आबै छै दोसर के रोस्ट करै लए, पहिले अपना सोच ने तू अपना केहन छा? अपना छौ गाँड़ धोइ कऽ लुरि छौ? देख ले ओहि दिन पोखरि में हार पझारा फेरै छै तऽ गाँड़ो ने धोली, आ दोसर के आबै छी तू तेजाब सिखबै लए रे। हे बकललहा, छौ दिमाग पास में? छौ दिमाग कनिको? ई बात तऽ छलो तोरा से हाथ मिलबे का, तोरा से हाथ तऽ मिलेतो नहीं, वएह हाथ लग गरमा के धऽ देतो, एहि कान में मारतो ना तो एहि कान में दने गुजी हुर्र से निकल जेतो। आ बात रहले हाथ उखाड़े का, बाप का नाम साग भात आ बेटा परोड़ का लत्ती। गाँड़ में देने छो पावर छोड़ाओ छो छो पावर नहीं छो, नहीं छो, सब पावर तोहर खत्म भऽ गेल छौ। जब तोरा से हाथ नहीं मिला सकै छौ, एहि कान में मारतो ओहि कान में गुजी निकलि देतो, तऽ तू हाथ उखाड़े के बात करली रे? आँय हाथ उखाड़े के बात करबी तऽ सबसे पहिले बेटा लाल ए बाबू सिंह लए चलि आह। ए बाबू सिंह तोरा जे छै बढ़िया से इलाज कऽ देतो, तकर बाद इलाज कऽ के तकर बाद ओतऽ भेज दो। आ गाँड़ पर ऐसी लात मारतो ना कि धर फड़कते ओतऽ से भागबे आ हाथे उखाड़े ले बिसरि जेबे। रे पदनमा के बेटा, एकटा बात तू कह तऽ, एकटा बात तू पहिले कह, जब तू पब्लिक भऽ के एहन वीडियो बना सकै छा, ए पर स्टार्ट कर द। लेलियो मजा जे वहाँ देह में ऊना ससुरा में यही तो। जब तू एहन मजा वाला बात तू बजै छा, दिमाग नाम के चीज छौ कि नहीं छौ? आँय छौ कि नहीं दिमाग पास में? Super star mega star Sannu Kumar sir के तू रोस्ट करे वाला रे? आँय जिनकर हेड कमांडर सर जे छै कौशल झा, आँय ओकरा सबके एतेक मेहनत करि कऽ एकटा वीडियो बने है, भरि दिन मेहनत करे है तऽ बने है। तू एहि पर पानी फेरे वाला रे। तोरा गेड़ में दम छै हेतौ तोरा बुते कुछो करल? कुछो ना तो करल, कुत्ता जकाँ भों भों, ओहिसँ बेसी नहि।